सब गोटे के प्रणाम आ पैघ लोक के गोर लागै छी। हमर नाम वत्सला मिश्रा छै आ हम एमसीएस यूके के वाइस प्रेसिडेंट छी। नमस्कार, सब गोटे के प्रणाम आ पैघ लोक के चरण स्पर्श। हमर नाम नूतन मिश्र छी आ हम मिथिला कल्चरल सोसाइटी के एगो सदस्य छी। आइ हमसब अरिपन के बारे में गप करऽ जा रहल छी। अरिपन रंगोली के एगो वेरिएशन होइ छै जे बिहार आ मिथिला में बनायल जाइ छै। ई हमर सबहक मिथिला संस्कृति के धरोहर छै। ई एगो संस्कृत वर्ड आलेपन से आयल छै, मीनिंग टू स्मीयर या लेपनाइ। अरिपन आइ काल्हि पूजा पाठ में सजावट आ शुद्धिकरण ल करल जाइ छै। अरिपन एक्चुअली अपन सबक कोनो ऑस्पिशियस सेरेमनी में कईगो पाठ होइ छै, जेनाकि पूजा, व्रत या संस्कार। अपन सबके सब संस्कार छठिहार, मूड़न, उपनयन, विवाह आ श्राद्ध में अरिपन बनायल जाइ छै। तऽ देखल जाय अरिपन कथीसँ बनै छै, तऽ अरिपन एक्चुअली बनै छै पिठारसँ, जेकि अपन चाउरके फुला लियौ। 1-2 घंटा अगर फुलेबै तऽ ताहिसँ भऽ जायत, मगर हम जेना ओवरनाइट फुलेलियै आओर तकर बाद ओकरा पीसियौ। तऽ अगर गाँव सबमे तऽ लोक सिलौट लोढ़ी पर पीसै छै आ एतऽ कन्वीनियंस लए अपने सब मिक्सी। तऽ मिक्सीमे पीसै लए एक्चुअली कनि अगर बेसी फुलल रहै छै राइस तऽ इजीली पिसाइ छै आ एकर कंसिस्टेंसी रनी नहि हेबाक चाही, काफी थिक हेबाक चाही, कियाकि अगर थिक रहत तऽ अहाँ कनिटा थिन कऽ सकै छी। ओना मिक्सीमे ओते थिन तऽ थिक तऽ पीसल नहि जाइ छै, मिक्सीमे कनि पानि देबैए पड़ै छै, बट तैयो एकर एकदम कनि थिक कंसिस्टेंसी रहत तऽ तब नीक रहत। आ एहिमे जेनरली अहाँ 3 से 4 फिंगरसँ अहाँ डिप कऽ कऽ आ तकर बाद एकर एकर तीन लाइन ड्रॉ कयल जाइ छै। आ ई जे तीनू लाइन जे अपने सब ड्रॉ करै छियै, तऽ ई तीनू लाइन एक्चुअली ब्रह्मा, विष्णु आ महेशके रिप्रेजेंट करै छै। तऽ ओ भऽ गेलै तीनू भगवान। मगर ई पूर्ण नहि होइ छै जाबत कि एहिमे सिन्दूर नहि लागै छै। तऽ राजा, कनि सिन्दूर लगाउ। आ ई सिन्दूर जब लागि जाइ छै तऽ एहिमे लक्ष्मी नारायणके वास भऽ जाइ छै। तऽ तब अहाँके कोनो पूजा पाठ संस्कारमे कोनो तरहके विघ्न नहि आयत। तैँ एकर मतलब एक तऽ कम्प्लीट भऽ गेल आओर शुद्धिकरण भऽ गेल। तऽ आइ हमसब आओर अपना सबके तऽ मतलब राजा संस्कार सबके तऽ गप केबे केलक। खाली अपना सबमे जे श्राद्धमे बनै छै, ओ तऽ ओ खाली एकेटा गोला बनै छै, ओहिमे सिन्दूर नहि लागै छै, ओकरा तुरत लोक मिटा दै छै, कियाकि ओ जीवनके अन्त छै। आ तकर बाद अहाँ देख लियौ जे कोनो पूजा पाठ, एखने अपन सबके कोजगरा गेल, ताहिमे अरिपन बनै छै, ओ एगो डिफरेंट स्टाइलके अरिपन छै। तकर बाद एखने दिवाली आबि रहल यऽ, तऽ ओहिमे दोसर टाइपके अरिपन बनै छै। तकर बाद फेर भाइ दूज छै, तऽ ओहिमे एगो अलग टाइपके। आ तब तकर बाद अबै छै देवउठान एकादशी, जाहिमे कि बहुत पैघ अरिपन बनै छै। आ तकर बाद आओर देख लियौ, जुड़ शीतलमे एगो बनै छै, अहाँके वट सावित्रीमे बनै छै, मधुश्रावणीमे बनै छै, आ चौड़चन, जेकि जाहिमे कि अपने सब चाँदके पूजा करै छै, जेकि यूनिक छै, कियाकि बाँकी जगह ओहि दिन लोक चाँद नहि देखै छै। आ हमहूँ एतऽ ई जे हम अरिपन बनेलहुँ हँ, तऽ ई छै चुमाओनके अरिपन। तऽ ई शुरू होइ छै, एहिमे दूटा गोला लोक दै छै शुरूमे, तऽ एगो गोला होइए आ एगो गोला तकर बाद। आ तकर बाद अहाँ ओकरा जोड़ैत जोड़ैत जते पैघ कऽ सकी, जते पैघ अहाँके डाला यऽ। आ ई चुमाओन अपन सबके सब संस्कारमे, मुड़नोमे चुमाओनके डाला बनै छै, उपनयनोमे चुमाओनके डाला बनै छै, बियाहोमे फेर बर अबै छथिन, सबमे चुमाओनके डाला बनै छै। जते पैघ अहाँके डाला यऽ, तते पैघ अहाँ अपन बनाउ। आ फेर हमसब एतऽ बनेलहुँ हँ चन्द्रमा, सूर्य, नव आ नव ग्रहके अथी। और ई तऽ पहिने तऽ हम तऽ ई पहिल बेर बनेलहुँ हँ, कियाकि हमरा घरमे तऽ सब जगह कारपेट छै। तऽ मगर अगर आइ काल्हि बहुत गोटेके फ्लोर छै, तऽ अहाँ लैमिनेटेड फ्लोर पर बना सकै छी। आ कियाकि पेस्ट बहुत थिक छै, तऽ अहाँके फ्लोर ओते खराब नहि हैत, कियाकि ओकर मॉइस्चर ओते नहि छै। तऽ आ जकरा सबके घरमे, आइ काल्हि बहुत लोकके घरमे टाइल्स छै, तऽ अहाँ सब टाइल्सो पर बना सकै छी। आ हमसब रहब फेसबुक पर लाइव, तऽ अहाँ सब कमेंट सेक्शन में जरूर कमेंट्स दिअ और हमसब जरूर जवाब देब। तऽ आब की कयल जाय, राजा? चलो, अब हम आर्य आंटी के पास। हमरा लगैया आर्या आंटी कोन दिवाली के, हाँ। चलू, अगला तऽ आब दिवाली आबि रहल यऽ, तऽ चलू देखल जाय दिवाली वाला अरिपन। हमरा तरफ से नमस्कार, धन्यवाद। नमस्कार, सब के गोर लगै छी। Thank you दीदी हमरा पास करै लेल। आर हम आज अहाँके देखाबै जा रहल छी चौखट पे जे अरिपन बनै छै ओ। तऽ अहाँ सबके बुझले है कि अभी लॉकडाउन चलि रहल छै, तऽ कनि मन छोट नहि करू। छोट तऽ की नहि करबै, इतना दिनसँ घरमे बैस बैस के तऽ ऑब्वियसली कनि मन खराब लागबे करै छै। तऽ लेकिन अपन मनके खुश करै लेल किछु किछु तऽ करना चाही लोकके। तऽ ई दिवाली पर हम अपन घरमे अरिपन बनेने छियै। अगर अहाँ सबके नीक लगे तऽ अहाँ सब भी अपन अरिपन बनाबू, कनि मन खुश करू, कनि लक्ष्मी जी के स्वागत करू, कनि अहाँ अपने आपके किछु चेंज लानै लेल। ऑब्वियसली एकदम डेली रूटीन भए गेल छै सब किछु, तऽ कनि किछु चेंज लानै लेल अपने अरिपन बनाबै छियै। किछु कुछ नया करै लए भेटतै तऽ कनि ऑब्वियसली अपनो अच्छा लगतै, बच्चो सबके अच्छा लगतै। आर आज हम बनाबै जा रहल छी चौखट पर जे अरिपन बनै छै ओ। तऽ चौखट पर जे अरिपन बनै छै ओ सबसँ पहिने अपने गोसाई घरमे बनाबै छियै, गोसाई घरके चौखट पर। और ओकर बाद अहाँके जितना रूम सब छै ओतऽ अहाँ ओतऽ बनाबू। ओकर बाद एंडमे अहाँ लास्ट डोर पर बनाबू, जहाँ से अहाँ बाहर चलि जाइ छियै। ई बनाबैके एकटा ई चौखट पर अरिपन जे बनै छै, एकर एकटा फकरो पढ़ल जाइ छै कि जेना अन्न लक्ष्मी घर आ दरिदर बाहर। तऽ ओकर मतलब छै कि अहाँ सब जगह से अहाँ दरिदर के बटोर कर के लास्ट डोर से अहाँ बाहर भेजलियै। तऽ जे रूम अहाँ बनाबै छियै तऽ अहाँ 3 बार पैर, जे घर के मेल छै यूजुअली मेल करै छै, लेकिन अहाँके जेकरा मन छै, हमरा जेना दोनों बेटी करै छै, तऽ अनधन लक्ष्मी घर जाय दरिदर बाहर। तऽ ओ सब कर के एतऽ एंड डोर पर से दरिदर बाहर चलि जाइ छै। तऽ हम अहाँके अपन जे लास्ट डोर छै ओतऽ के अरिपन देखा रहल छी, कियाकि हमर घरमे फ्लोरिंग वाइट छै तऽ ओतऽ इतना प्रोमिनेंट नहि हुअ सकलै। तऽ ई हम बनेने छियै लक्ष्मी माँ के स्वागत करे के लेल अरिपन, चौखट के अरिपन। ई बेसिकली हमरा इतना खूब सुंदर अरिपन नहि आबै छै, लेकिन हम तऽ अनुरति से और अपन छोटी बहन पूनम से सीखने छियै। तऽ thank you अनुरति और पूनम हमरा सिखाबै लेल, और दीदी हमरा हमरा कहै लेल कि करू अरिपन। हम खूब अपना आपके सौभाग्यशाली सोचि रहल छी जे आज हम मिथिला के इतना बड़ा एकटा ट्रेडिशन अहाँ सबके देखा सकि रहल छी। तऽ बेसिकली अरिपन अरिपन जे छै खाली अपने बिहारमे होइ छै एहन नहि छै। अरिपन बिहार, बंगाल, उड़ीसा सब जगह मनाबै बनाबै छै लोग, लेकिन अपने अरिपन कहै छै, बाकी लोग अल्पना कहै छै। उड़ीसा बंगालमे लोग अल्पना कहै छै एकरा। तऽ हम एकदम एने सोचै रहियै कि जेना देखियौ ओतऽ तऽ अपने बिहार सबमे तऽ चावल के बेसी उपज होइ छै ने, तऽ लोक के लगे होतै कि अच्छा बाहर से कोन चीज खरीद के लानबै, तऽ चलू चावले कनि फुलाबू, कनि घर के सुंदर बनाबू। तऽ ताहिसँ I think कि चावल फुलाय के कनि कनि डेंस मोटा राखि के लोग अपन घर सुंदर सजाबे के एकटा उपाय रखने रहै। सब तीज त्योहार में, सब तीज त्योहार में बिहार में अहाँ देखबै सब तीज त्योहार में अरिपन जरूर बनै छै, चाहे ओ दिवाली हो, छठ हो, चौरचन हो, भाई दूज हो, इतना तक कि तीज जितिया सबमे एक छोटो अरिपन अहाँ जरूर बनाबै छियै, चाहे ओ चौरचन हो, देवउठान। देवउठानमे तऽ बड़का टा के बनै छै। तऽ ई हम अरिपन बनेने छी। दू तऽ एकरा मे एकटा सिन्दूर लगा दियौ। और ई हमर बेटी के खूब शौक छै ई सब करे के, ओ ट्रेडिशनल चीज खूब फॉलो करे छै। तऽ हमरा लगे छै शायद आजकल के बच्चा कनि इंटरेस्टेड बेसी रहै छै। अगर अपने बतेबै ई अपन ट्रेडिशन जे छै ई विलुप्त नहि हो जाए, ताहिसँ अपने सबके अपन अपन बच्चा सबके अगर अपने बतेबै कि हँ ई छै अरिपन, छोटको टाके कनि कभी बनाए बनेबै तऽ शायद बच्चा के कनि इंटरेस्ट जागे। और अगर अहाँ बनेबै तऽ ऑब्वियसली बच्चा इंटरेस्टेड होबे करतै। तऽ बस हमर एकेटा विनती छै कि सब कोइ अपन घरमे बनाबू और कनि अपन ट्रेडिशन के विलुप्त होइसँ बचाबू, कियाकि ई एकटा फॉर्म छै जे I think अभी बहुत लोग नहि बनाबै छै, नहि बनाबै लए चाहै छै, कियाकि रंगोली बना लै छै ओ कनि इजी छै बनाना, संचा भेटै छै, अहाँ रखू आ बना लियौ। तऽ हम हम बस लक्ष्मी माँ के पैर बनेने छियै आर कनि हम हम तऽ अपन बना कऽ अहाँके लेल रखने रही पहिने से, ताकि अहाँके टाइम हम बर्बाद नहि करी बेसी। और अपन बिहार के लोग हमरा लगे छै शुरुए से खूब आर्टिस्टिक होय होते, कियाकि अहाँ देखियौ अपन जे मिथिला पेंटिंग छै ई वर्ल्ड के one of the most oldest form छै। तऽ हमरा लगे छै ओते से ही अपने अरिपन भी बनाबै छियै और इहो इहो एकटा पेंटिंगे ने होलै, अहाँ अपन द्वार पर बनेलियै, ठीक छै, ऑब्वियसली मिट जेतै जब अहाँ नेक्स्ट टाइम घर पोछबै चाहे मिट्टी से नीपबै तऽ मिट जेतै, लेकिन इहो तऽ टाइप ऑफ देखियौ कितना सुंदर आर्ट छै। तऽ अहाँ अहाँ भी बनाबू ई सब कुछ और तब तक हम अपन ई अरिपन पूरा करै छियै। और एना एना किया नहि करै छियै कि हम तऽ दिवाली के बनेलियै अरिपन, अब चलू देखल जाय अनुरति पिनर में की कर रहल छै। नमस्कार सब गोटे, हम अनुरति, हम पिनर लंदन में रहै छी, एमसीएस के एकटा सदस्य छी। नमस्कार, my name is Arjun and she is my mom. से अहाँ सब देखबे के लिए आर्या दीदी कतेक सुंदर दिवाली के अरिपन बनेलखिन। अखन दिवाली खत्म नहीं भेलैया, कियाकि दिवाली के 1 से 2 दिन बाद हम सब भरदुतिया के पर्व मनबै छी। भरदुतिया अगर पतरा के हिसाब से देखल जाय तऽ कार्तिक मास के शुक्ल पक्ष के द्वितीया के मनायल जाइ छै, ताहि दुआरे एकरा भरदुतिया, भ्रातृ द्वितीया, भैया दूज सेहो कहल जाइ छै। तऽ आउ देखू, चलू बनबै छी भरदुतिया के अरिपन। केना बनै छै भरदुतिया के अरिपन, तऽ हम कनि बना के रखलहुँ यऽ अहाँ सब लए। तऽ मेनली भरदुतिया के अरिपन में हमसब पानक पत्ता बनेलहुँ कमल के कोशा के शेप में। तऽ अहाँ देखियौ हम पान के पत्ता बना के ताहिमे कमल के पंखुड़ी सब एहिठाम बनेलहुँ यऽ। आ तकर बाद कनि डेकोरेशन ओकरा केलियै यऽ। तकर बाद एहिठाम भाय के बैसै ला पिढ़िया बनेबै। अब अगर अहाँ डायरेक्शन के मानै छियै तऽ एना बनायब पिढ़िया कि जखन भाय ओहिठाम बैसथिन तऽ पूब दिश हुनकर मुँह हुए, ओ पूब दिश फेस करथिन। तऽ चलू हमसब बनबै छी पिढ़िया भाय लए। अर्जुन सिंदूर लगाएगा? हाँ। चल देखियो फटाफट हम एहिमे। Can I put on the bottom one too? या जखन अहाँ अरिपन बना रहल छी तऽ कोशिश करू कि बच्चो के लगेने रहू, तऽ अपन संस्कृति के हमसब अपन नेक्स्ट जेनरेशन के पास करब। आ बच्चा सब इंटरेस्ट लै छै, हम देखलियै या लड़का हो या लड़की हो, दुनू एहिमे बनबै मे, अरिपन बनबै मे या अरिपन के देखै मे, कियाकि ई सब पेंटिंग छै कनि मेसी प्ले जकाँ सेहो भऽ जाइ छै, तऽ एकरा सबके नीक लगै छै खूब करै मे। हम फटाफट भैल एहिठाम बना दै छी आसन बैसै ला। से भरदुतिया के सिग्निफिकेंस की छै, एहि दिन बहिन सब जे छथिन से अपन भाय के नौत लै छथिन आ भाय के लंबी आयु के कामना करै छथिन। हुनकर लंबी आयु, हुनकर सफलता, हुनकर स्वास्थ्य, एकर ओ कामना करै छथिन। तऽ गाम सबमे की होइ छलै कि बहिन सब जे छलखिन से घर के गोबर से नीप के आ तब ई अरिपन बनबै छलखिन। अपना सबके एहिठाम कनि फ्लोर के दिक्कत रहै छै, कारपेट सबसे कनि दिक्कत भऽ जाइ छै, लेकिन अगर अहाँके जेना दीदी कहलखिन वुड फ्लोर अछि या अहाँके अगर टाइल्स अछि तऽ प्लीज अहाँ सब जरूर ट्राई करू। जखन बहिन तैयारी करै छथिन भरदुतिया के, तऽ एकटा प्लेट में ओ 5टा पानक पत्ता, 5टा सुपारी, 5टा लौंग, 5टा इलायची आ कनि मखान के, मखानक 1-2टा, मतलब 5टा मखानो राखि लेब ओहि थारी में, से रखै छथिन। देखियौ अपन सबके ई ऑलमोस्ट रेडी अछि पिढ़िया, से राखि लै छथिन। आ तकर बाद पासे में एकटा प्लेट में भाय के पसंद के कोनो मिठाई आ जे सब भायके पसन्द अछि से सब खाना बना लिअ साइडमे, संगे खायब दुनू भाय बहिन। आ तकर बाद हैया देखियौ हमर बेटा प्लेट राखि देलथि एहिठाम। हम कनि सन ओहिमे पान सुपारी सब रखने छी, तऽ से सब एतऽ राखि लिअ। बस ऑलमोस्ट डन छै। आ तकर बाद भायके हाथमे ई सब दऽ कऽ 3 बेर हुनकर नौत लेल जाइ छै। आ जखन नौत लै छियै हमसब तऽ एकटा फकरा पढ़ै छियै हमसब। ओ फकरा छै, यमुना नौतै छथिन यमके। तऽ यम जी छलखिन से यमुनाके भाय छलखिन, ताहि दुआरे कहै छै यमुना नौतै छथिन यमके, हम नौतै छी अपन भायके। अहाँ अपन भायके नामो लऽ सकै छी। जेना अगर हमरा अर्जुनके नाम लैके छै तऽ हम कहबै यमुना नौतै छथि यमके, हम नौतै छी अपन भाय अर्जुनके। ज्यों ज्यों यमुनाके धार बढ़ै त्यों त्यों हमर भायके औरदा बढ़ै। तऽ ई 3 बेर अहाँ पढ़ि लेब ई फकरा। आ तकर बाद भायके हाथसँ सामान सब लऽ लेब आ हुनकर हाथ धुआ देबै। जेनरली जखन भायके हमसब नौत लै छियै तऽ हुनकर हाथमे पहिले अरिपन लगबै छियै। आ ओ अरिपन लगबैके अपना सबके गाम सबमे हमसब कदीमाके फूलसँ ओ अरिपन लगबै छलियै। एहिठाम तऽ कनि मुश्किल हैत कदीमाके फूल भेटनाइ, तऽ जे फूल भेटैया से लऽ कऽ तब भायके हाथमे अहाँ अरिपन लगाउ। देखियौ ऑलमोस्ट ई भइए गेल। हमर सबके पीढ़ियो रेडी अछि भायके बैसै लए, तऽ एतऽ बैसा लेब। अर्जुन, सिन्दूर लागि गेलै सब जगह? Can we just put it on these? पीढ़िया पे लगाओ, एता एता लगाओ अर्जुन, एता पीढ़िया पर लगाओ सिन्दूर। On this? हैया अपन पीढ़िया तैयार। अपन सबके भरदुतिया के अरिपन पूरा तैयार भऽ गेल। जखन भायके नौत लऽ लेब तऽ हुनकर मनपसंद चीज सब हुनका खाय लए देबै, मिठाई जे सब बनेने छी, पुआ पकवान से सब खुआएब। आ तकर बाद भाय से गिफ्ट लेनाइ नहि बिसरब, सेहो एकटा कल्चर छै अपना तरफ। ई अखन सुखेतै तऽ आओर उभरि जेतै। जेना ई सब उभरि गेलैया ने, तहिना इहो अरिपन जखन कनिक सुखा जेतै तऽ उभरि कऽ आबि जेतै। तऽ हैया अपन सबके भरदुतिया के अरिपन तैयार अछि। अहूँ सब ट्राई करू घर पर, हमरा सबके फोटो भेजू। आ अखन भरदुतिया के बाद अपन फेस्टिव सीजन खत्म नहि भऽ जाइ छै, तकर बाद हमसब छठ मनबै छियै, लेकिन छठ अपन महापर्व अछि तऽ हमसब ओकर अरिपन टच नहि करब। लेकिन छठि के किछु दिन बाद ही, दिवाली से 11म दिन आ छठि से 5म दिन हमसब बनबै छियै देवउठान एकादशी। अपना तरफ कहल जाइ छै कि ओहि दिन देवता नींद से जागि जाइ छथिन, भगवान विष्णु नींद से जागै छथिन, तऽ हमसब हुनका welcome करै लए अष्टदल के अरिपन बनबै छियै। तो चलू डाटफर्ड में पूनम बहुत सुंदर अरिपन बनेना सिखेती अपना सबके, देवउठान एकादशी वाला। तो चलू डाटफर्ड चलै छी। नमस्कार, हम पूनम कर्ण। सब श्रेष्ठगण के हमर सादर चरण स्पर्श और सब गोटे के हमर प्रणाम। आइ हम अहाँ सबके समक्ष देवउठान एकादशी के अर्पण आनने छी अपन सबके अर्पण कार्यक्रम के अंतर्गत। ई अर्पण लोग इंडिया नेपाल में तो लोग बनेबे करे छै देवउठान के दिन, बाकी बाकी लोग बाहर देश में जे सब गेल छै तो सब अपन सभ्यता के संस्कृति के मेंटेन करे के वास्ते कोशिश करे छथिन। अधिकतर आदमी के देखैत रहे छियै कि बनबैत रहे छथिन। आइ हम ओही के बारे में अहाँ से बात करब। शुरुआत हम करे छी अपन दुनू बेटी के, जेना हम सब लक्ष्मी नारायण के आराधना करे छी ओहि दिन, तो ओकर सबके भजन के साथ, मंत्र के साथ। Thank you. नमस्ते। नमस्ते। शुक्लां वरदरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये शान्ताकारं भुजं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविज्ञानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। देवठान एकादशी के अर्पण जेना प्रारंभ में नूतन दीदी कहलखिन कि ई कनि विस्तृत अर्पण होइ छै, तऽ हम कोशिश केलियै बनाबे के। जेना एहिमे सबसँ पहिले हमसब अष्टदल बनबै छियै, जे पूरा अर्पण के थीम होइ छै। ओहिके बीच में लक्ष्मी लक्ष्मी नारायण रहै छथिन, जिनकर पूजा होइ छै आइ के दिन में। राति में एहि पाबनि के दिन साँझ के पूजा होइ छै। हम एहि अष्टदल में कोना कोना पर शंख राखऽ चाहलियै, ई शंख राखलियै। ओहि हिसाबसँ एक एकटा ओकर जे कली छै, ओहिमे हम राखलियै कमल। कनि कोशिश केलियै गदा राखैके। एहिमे कोशिश केलियै कनि चक्र राखके, जे विष्णु जी के हाथ मे सबसँ शोभित होइ छै। ओहिके साथ साथ हम एहि अर्पण मे कोशिश केलियै कनि ओतऽ सबसँ प्रारंभ मे ओहिठमा सूर्य, चांद और नव नव ग्रह राखलियै। ओहिके नीचा मे कृष्ण भगवान छथिन। केला के गाछ के नीचा मे कृष्ण भगवान बांसुरी बजबैत बनाबे के ट्राई केलियै। फेर एहिमे तऽ घर एहिमे तऽ घर परिवार के सब चीज बनै छै, लेकिन हम बेसी चीज बना नहि पेलियै। तऽ हम कनि एहन चीज राखे के कोशिश करी जे आइ जनरेशन के नहि बुझल छै, चाहे आब काम मे भी नहि होइ छै, लेकिन ओ अपन सबके सभ्यता के, अपन सबके संस्कृति के पार्ट रहे। जेनाकि गाम मे अखनो लोग, गाम घर सबमे, इंडिया मे हर हरबा, हर राखे चलबै छै, तऽ हम हर हरबा कनि बनेलियै। कनि हम कचिया हाँसू बना देलियै, जे घास सब काटे छै गाम मे। ओहिके अलावे तराजू बनबै के कोशिश केलियै। फेर ई सूप, ई तामा, कनि खुरपी, एने एना कऽ के कनि मनि चीज सब हम बनेलियै। कनि हम एकटा और अरिपन में अखन और कनि डालि रहल छी। एकटा जेना चालनि होइ छै, से हम सोचै छियै बनाबै छी। कनि देखियौ केना होइ छै। खुशी बेटी, एतऽ अहाँ कनि सुन्दर लगायब। तऽ जेनाकि ई बस हम हाथ चलबै लए कनिके देखबै छी कि बच्चा सब देखते तऽ बुझते कि अरिपन केना बनै छै। जेना चालनि हम बनबै के ट्राई कर रहल छियै नहि, एहिमे ठोप ठोप दऽ के छेद छेद भेलै। एहि सब बड सुन्दर लगत। कतौ कतौ लगा दियौ एकटा। एहि टाइप से लोग कनि लोग सामान सब राखे ला, एहिमे पूजा होइ छै तऽ ओहिके चलते लोग किछु किछु राखलक, डालिए राखे छै लोग। एहि पाबनि मे एकटा और चीज होइ छै। हमसब ने छठि के जे चीज होइ छै ने, से एकटा जरूर खाइ छियै। ताहि चलते मानि लिअ ओकर डाली राखे के छै, लोक एना कऽ के एकटा डाली राखे वाला हम बना दै छियै। एना करू, ओकर चारू कात कनि फूल राखि दै छियै, सिन्दूर लगा दै छियै। आब एकादशी के अर्पण के तऽ संपन्न के लिए तऽ अपना सब अनुरति के पास जायब देखेला चौड़चन के अर्पण। तऽ हमर तरफ से आब सब गोटा के बहुत बहुत पाबनि तिहार के शुभकामना। सब स्वस्थ रहू, सुरक्षित रहू। नमस्कार, धन्यवाद। तऽ अहाँ सब देखलियै कतेक सुन्दर देवउठान एकादशी के अरिपन पूनम बनेलकै बौआ सब संगे। आ सीख लेलियै केना अष्टदल बनै छै, की सिग्निफिकेंस छै से। आउ कनिक सन हमसब टच करै छी चौड़चन के अरिपन से। चौड़चन अपना सब बनबै छियै गणेश चतुर्थी के दिन। I mean, सब अलग अलग प्रांत में ओहि दिन गणेश चतुर्थी मनायल जाइ छै और अपना सब एहिठाम हमसब चौठ के चांद के पूजा करै छी। चौड़चन में मेनली हमसब चांद के, चांद भगवान के पूजा करै छी। तऽ अरिपन जे बनेबै से कतऽ बनेबै? कतौ अहाँके बालकनी, अंगना जे अछि, ओतऽ बनायब। आइ हमर अंगना में बहुत बारिश भऽ रहल छै, ताहि दुआरे हमसब घरे में बनेलहुँ। आ डायरेक्शन एना बनायब कि जखन अहाँ पूजा कऽ रहल छी तऽ चांद भगवान के अहाँ देख रहल छी। तऽ एहि दिशा में अगर चांद उगल छथिन तऽ अहाँ एहिठाम बनेलहुँ, एहिठाम से पूजा केलहुँ। से डायरेक्शन के अगर अहाँ मानै छियै तऽ एना बनायब। सबसे पैघ चीज जे एहिमे बनै छै चौड़चन में, से अपना हमसब अष्टदल फेर से बनेलियै या। देखियौ, हम बहुत छोट बनेलियै या अष्टदल, लेकिन वएह देखियौ, 8टा पत्ता छै, तऽ अष्टदल के सिग्निफिकेंस वएह छै। से हम एतऽ बनेलहुँ हेँ। एहि पर हमसब केला के पात दऽ कऽ पूरी, खीर, मिठाई, फल जे सब होइ छै, नैवेद्य सब चढ़ाबै छियै भगवान के। एकरा मरड़ कहल जाइ छै। से एहिठाम से हमसब भगवान के चढ़ेलहुँ। सब जते प्रसादी अहाँ बनेलहुँ। एहिठाम हम बनेलहुँ यऽ चांद भगवान से अपन सबके चंदा मामा। देखियौ हम कोशिश केलहुँ यऽ कि चंद्रमा सन देखाइ पड़े, तऽ हम कनि आँखि नाक मुँह सेहो बनेलहुँ, कनि हिनकर टीका सेहो छै आ माथा पर कनि मुकुट सेहो बना देलियै यऽ। अहूँ सब मतलब ट्राई करू बनबैके। तकर बाद जखन ई अहाँके एहिठाम भऽ गेल, एहिठाम अहाँ पीढ़ियो बना सकै छी। हमरा जगहके कनि कमी छल तऽ हम नहि बनेलहुँ, लेकिन जेना हम भरदुतियाके अरिपनमे देखेलहुँ, अहाँ एहिठाम पीढ़िया बना सकै छी। जे व्रत धारिणी छथिन से एहिठाम बैस कऽ पूजा कऽ सकै छथिन। तकर बाद इम्हर आबि जाइ छी कनि, तऽ जते अहाँके डाला अछि चौड़चनमे, से कियाकि सबके अलग अलग डालाके एना नंबर होइ छै, तते अहाँ फूल बना लेब एहिठाम डाला रखै लए। तऽ ई हमर डाला रखैके फूल बनेलियै यऽ हम। डाला जे होइ छै से ओकरा जोड़ल जाइ छै, से हम ओकरा जोड़ि देलियै। से अहाँ देखै छियै एहिठाम ई जे छै डारि बनेलियै आ फूलके डारि जकाँ से डालाके जोड़ै लए बनेलियै यऽ। आ डाला के ठीक सामने हम दही रखे लए से बनेलियै यऽ अरिपन। देखियौ ई गोलका गोलका जे छोट छोट बनेलहुँ से दही रखे लए। अगेन एकरो जोड़ि देबै, एकरा जोड़नाइ नहि बिसरब। से सब एके संगे भगवान के पूजा करै छी जे, तऽ एकरा जोड़नाइ जरूर याद रखब। आ चांद भगवान के ने उज्जर चीज से बहुत प्रेम छै, तऽ दही उजरा मिठाई ई सब बहुत चढ़ै छै अरिपन चौड़चन में। तऽ ई भऽ गेल अहाँके डाला, ई भऽ गेल अहाँके दही। उम्हर हम बनेलहुँ या कलश। अपना सबके सब पूजा में दिया जरूर हम सब जरबै छी, तऽ मिथिला में जे छै से कलश में हमसब आमक पल्लव दऽ कऽ ओकरा ऊपर दीपक जरबै छियै। लेकिन एहिठाम तऽ आमक पल्लव नहि भेटैया अहाँके, जे पत्ता भेटैया तकरा से कनि कलश पर धऽ कऽ ओहिपर दिया जरूर अहाँ जला लेब, तऽ ओ अहाँके पूजा करै वक्त दिया जरनाइ अपना सबके बहुत शुद्ध मानल जाइ छै। तऽ इएह हम बनेलहुँ यऽ। जगहके कमीके दुआरे हम बहुत चीज आओर नहि बनेलहुँ, लेकिन अहाँ बना सकै छी, जेनाकि नव नवग्रह ई सब भगवानके साक्षी मान के पूजा करल जाइ छै, तऽ अहाँ सेहो सब बना सकै छी अपन अरिपनमे। आ नव आ नवग्रहके अहाँके अगर देखैके यऽ केना बनै छै, तऽ नूतन दीदीके अरिपनमे सबटा बनल छलै, अहाँ ओतऽ देख सकै छी। आओर अगर अहाँके कोनो क्वेश्चन अछि तऽ प्लीज हमरा सबके पूछू, हमसब जरूर अहाँके रिप्लाई करब। ई अरिपनमे अगर हमरा सबसे कोनो कमी भेल हैत, कोनो गलती, तऽ प्लीज हमरा सबके माफ करब। Thank you. Thank you Anurati, Arya आ पूनम। ई हमर सबके एगो छोट कोशिश रहै अरिपनके बारेमे बताबैके। अगर हमरा सबसँ कोनो त्रुटि भेल हैत तऽ हमसब क्षमा प्रार्थी छी। और आब हम चाहै छी जे अपने सबके हम आदरणीय ममतामयी पद्मश्री श्री गोदावरी दत्तके मुँहसँ अरिपनके बारेमे किछु शब्द सुनै सुनै लए अपने सब जा रहल छी, तैँ हम हुनका आमंत्रित करै छियनि आ हम बहुत बहुत हुनकर आभारी छियनि। तऽ देखल जाय जे जे कहै छै ने जे let's hear from the horse's mouth, तऽ चलू अपने सब गोदावरी दत्त जी के सँ सुनल जाय अरिपन के बारेमे। अरिपन कहै छियै कोबर घरमे ई ई अरिपन छी, महुअक के अरिपन देखा रहल छी अहाँके दुनूके। ओकरा पिठारके चावलके भिजा कऽ सील पर पीस कऽ आ ओकरा पिठारसँ हाथ लऽ कऽ अरिपन दऽ कऽ ओहिमे सिन्दूर लगायल जाइ छै। तऽ जखन पिठार लऽ कऽ अरिपन बनै छै, आकार देल जाइ छै आ ओहिमे सिन्दूर लगायल जाइ छै, तऽ ओ लक्ष्मी नारायणके ओहिमे वास भऽ जाइ छै। ओ जगह पवित्र भऽ गेलै, ओहिपर मे ओहिठाम कोनो विघ्न बाधा नहि ओहिठाम पहुँचै छै, तऽ ओ अरिपन भेलै। एवं प्रकारे अरिपन जे छै, आब अरिपनके विषयमे किछु हम अपन सुझाव अपने लोकनिके दऽ रहल छी। अरिपन की छियै? से अरिपन जे अछि से सालमे एक सालमे अपनो सब तऽ मिथिलाके छी, सब मिथिलावासी छी। हमरा सब सुनि रहल छी, देख रहल छी, जे किछु हम गलती बजैत हैब से क्षमा करब। तऽ ई अरिपन जे अछि से सालमे 20-25 टा एहन समय अबै छै भरि भरि सालमे। जेना नवान होइ छै तऽ सबसँ पहिने नया अन्न बनै छै, तऽ भगवानके चढ़ायल जाइ छनि। नवानमे बनै छै, घरमे अग्नि देवताके नवान चढ़ै छनि, नव नया अन्न। आङ्गनमे सूर्य देवताके चढ़ायल जाइ छनि, तऽ ओहूमे अरिपन बनै छै। आ ओकर बाद भाइ दूज एलै, ओहिमे अरिपन बनैए। तकर बाद अथीमे माघमे माघ पञ्चमीके से अरिपन बनैए। अहिना साल भरि बहुत तरहके एहन पर्व अबैए जाहिमे अरिपनके प्रयोग कयल जाइ छै। आ कार्तिकमे देवउठान एकादशी होइ छै, ओ सबसँ महत्वपूर्ण छै। ओहिमे अष्टदल अरिपन बनायल जाइ छै। सब सब बुझैत हेबै जे अष्टदल अरिपन बनायल जाइ छै आ ओकरा आङ्गनमे गाय गोबर लऽ कऽ नीप कऽ आ फेर ऊपरमे नीप कऽ ओहिमे चावलके पिठार लऽ कऽ हाथसँ आठटा कमलके पत्ता बनै छै चारू कात, बीचमे थोड़े जगह छोड़ि कऽ, आ ओहिपर आठटा कमलके पत्ता, आठटा कोन बनै छै। कमलके पत्ताके आठटा कोन रहै छै आ बीचमे लक्ष्मी नारायणके आकृति बनल बनै छै। ओकरा सब सब केओ अपन अपन आङ्गनमे ई बनबै छथि आ ओ शीश लऽ जाइ छथि अन्दर जाकऽ कुलदेवताके आगाँमे, ओ ओहूठाम ओहिना बना कऽ ओहिमे जोड़ि दै छथिन। मतलब भेल जे लक्ष्मी नारायण आइ उठली है आ घर जा रहल छथि। मान्यता छै जे 6 महीना सुतै छै, 6 महीना उठै छै, तऽ उठली है तऽ आइ हमरा घर जा प्रवेश कऽ रहल छै। तऽ ओहिमे लक्ष्मी नारायण रहै छथिन। ओ अष्टदल अरिपन जे छै से सबसँ प्रमुख अछि हमरा मात्र मिथिलामे नहि, भारतवर्षमे। ई अष्टदल अरिपन जेना कतहु बहुत पैघ पैघ अनुष्ठान जे बनैए, होइए, ओहि सब अनुष्ठानमे से पृथ्वीके शुद्धिकरणके वास्ते ओ अष्टदल अरिपन बनायल जाइ छै। जाहिठाम पिठार नहि छै, ओहिठाम कतेक ठाम चन्दनसँ बनायल जाइ छै ताम्रपत्र पर, कतेक ठाम सिन्दूरसँ बनायल जाइ छै, जे जाहिठाम जे उपलब्ध भेल, लेकिन ओ बनायल जाइ छै जरूर अष्टदल। ओ एतेक प्रभावकारी छै अष्टदल अरिपन आ ओतेक पावरफुल छै, ओतेक शक्तिशाली छै जे हमरा कहने हमर माँ कहने छथि जे आङ्गनमे जे बनायल जाइ छै देवउठानक एकादशीके, तऽ ओहिमे रातिमे बनै छै, साँझमे बनै छै, ओकरा पूजा कयल गेलनि भगवानके, लक्ष्मी नारायणके, अङ्गनोमे आ घरोमे, आ ओकरा एकटा कोनो पथिया किछु लऽ कऽ ओकरा झाँपि देल जाइ छै राति भरके वास्ते। आ भिनसरमे ओकरा सूर्योदयसँ पूर्वे ओकरा गोबरसँ नीप कऽ, गाय गोबरसँ नीप कऽ ओकरा हटा देल, ओ लक्ष्मी नारायणके चीजके हटा देल जाइ छै। आ आठटा कोन जे छै, ओहि कोनके पाँचटा कऽ दै छै, चारिटा कऽ दै छै, लेकिन आठ कोन नहि रहऽ दै छै। ओकर मान्यता छै जे केओ ओकरा नांघै नहि, जँ ओकरा पैरसँ जेना कहै छै जे गर्भवती औरत जे ओकरा नहि दै छथिन तऽ हुनका किछु अनिष्ट हेबाक सम्भावना रहै छनि। ततेक पावरफुल ओ अरिपन छै। एवं प्रकारे ओहि दिन हर हरबा लिखल जाइ छै, कोठी बनै छै, सूप तामा चालनि जते कहै छै लक्ष्मीके वास छनि, राही दामोदरके चित्र बनै छै इत्यादि। सभक घरे घरे सब बाहरमे सब बनबै छी। ई अरिपन हमरा हमरा भारतवर्षमे सबठाम जतेक हमर भारतीय छथि, देशमे होथि अथवा विदेशमे होथि, ई सब एकरा मानै छथिन। आ आ जे नहि मानै छथिन, जे बच्चा सब जे नहि मानैत होथि, हुनका सबके कहल जाइ छनि, सिखायल जाइ छनि जे ई ई जरूर बनाउ, ई शुभकारक थिक, रक्षार्थ अछि हमरा जीवनके। तऽ एवं प्रकारे हमरा हम ई कोबर आ अरिपनके विषयमे जे हम जनै छी से अपने सबके समक्ष ई रखलहुँ। प्रणाम, नमस्कार, चलू हैप्पी दिवाली। सब सीनियर सबके, श्रेष्ठगण सबके प्रणाम, छोट सबके आशीर्वाद। चलू बढ़िया से रहू, बढ़िया से सेलिब्रेट करू। हैप्पी दिवाली। और नानी माँ के हमर सबके तरफ से बहुत बहुत, नानी माँ के हमर सबके तरफ से बहुत बहुत धन्यवाद। अरिपन के बारे में एते हमरा सबके बताबे के वास्ते हम सब बहुत गौरवान्वित महसूस करे छियै। धन्यवाद नानी माँ, प्रणाम, गोर लागे छी। नमस्कार सब गोटे के। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। सब पैघ के प्रणाम आ सब छोट के शुभाशीष। आ हम सब अपन पूरा परिवार के तरफ से अहाँ सब गोटे के, अहाँ के समस्त परिवार के दिवाली के मंगल शुभकामना दै छी। Happy Diwali. Happy Diwali. Happy Diwali. Happy Diwali. Diwali, happy Diwali. सब गोटे के प्रणाम, हैप्पी दिवाली। सब कोई खूब खुश रहू, खूब एंजॉय करू और एकदम हेल्दी रहू। अगला साल फिर सब सब भेंट होते है। इस साल अपना घरे में सब मनाऊ दिवाली। चलू अगला साल सबसे भेंट होते। सब कोई खुश रहू, सुख से रहू। लक्ष्मी माता सबके घर में आवे, सबके घर वास करे। Thank you, thank you सबके। हैप्पी दिवाली। सब गोटे के दिवाली के बहुत बहुत शुभकामना। पैघ लोक के प्रणाम, छोट के बहुत बहुत आशीष आ स्नेह। सब गोटे के दिवाली हर्ष खुशी उल्लास में व्यतीत हुए आ नया साल शुभ हुए।